हाँ हाँ पुरान भऽ गेलै ओकरा फेके दिअ है कैला तू फेके चा है है हो है रुके ना फेके चा धरा हाँ नहीं नहीं किन दिया तो हम यहाँ अहाँके धरा कथी नहीं भेलिए नहीं भेलिए पूरे रामायण तोरे कहियो शुरू से लऽ कऽ अंतिम तोरे कहियो कैला दुनू गोरा बुझी छी रे कथी भेलै? समझाबै लिए दुनू भाई में लड़ाई कर से त हाँ हाँ भैया अहाँ का होय हो हैये लानी आई अहाँ के चल जा गिरो पड़ता नहीं पकड़ती होता केना गिर पड़बै ना अभी चलबो हाँ तो अहाँ के होता गिर तो गिरबा तो हम नहीं पकड़बो नहीं पकड़ ने हमर शान कोनो कम है हाँ से तो अहाँ के तो लेकिन गिरबा तो हमरा पकड़ ही पड़ते आखिर तो भैया था तो चोट कहलियो पकड़ ही हमरा पड़तै। गाड़ी दिए वाला रही ससुराल में तू सब किच किच कैले तो हो बजी छा से लाजो नहीं होई कथी के लाज होतै चुपा भौजी के देखला तऽ फिदा भऽ गेला से मोटरसाइकिल मांगे के गुणो नहीं अथियो नहीं रहल हम तो जिद कैने रही हाँ, नहीं चुपा देलकै। उहो तऽ हम केहनो के साइकिल मंगा देले तऽ ओहि बहाना हमहूँ अहाँ के साइकिल एहने टूटल साइकिल भरि मुँह तऽ थाले पड़तै एहिसँ भरि मुँह थाल पड़तै ओहिसे गाड़ी में हाथ थाल जाई पछाड़ी में वो है नहीं उ फरोक कोन पछाड़ी फरोक में अ देखो तऽ टिक्की पर थाल पड़तै एहने ओहू देखो टिक्की पर थाल पड़तै पूरा मुड़ी पर टिकी पर तऽ थाल रही तऽ कादो सब आदि देखो तेना थालो उलो रही तऽ स्थिर कर पड़ी ने कतबो तऽ स्थिर करतै तऽ उ तऽ पड़बे नहीं, करतै पड़ी ने। स्थिर कऽ के जाइ तऽ अहू नहीं दने पड़तै। अहू दने पड़तै हे लाउ बा छोरा तोरा साइकिल सिखा के हाँ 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 तऽ ला ला पकड़ियो तऽ पकड़बे नहि तऽ कथी हाँकिए हम ला अरे केना रुकतै छोड़ रे? छोड़ देबो अरे केना रुकना रुकतै हाँ हाँ बढ़िया जी का देखा देखा छोड़ियो अरे नहीं छोड़ रे गिरब रे रे ला गिरब तऽ छोड़ देलियो हाथ होता हाँ भेलै भेलै हे हे हाँ भेलै भेलै ए ओ हाँ बाऊ ओ देखा बाऊ देखा देखा हाँ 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 चल चल कतऽ मने जाइ हे हे ए चाहिए जेले गिरवा तेला पकड़बो ला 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 कत्ता गिरबे रे हे हाँ हे हाँ हे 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 दादा दादा सीख लेला सीख लेला दादा दादा ए कोनी जाय अरे रे सीख लेलकै सीख लेलकै हाँ हाँ जा रुइ गेला हम नहीं सिखबे साइकिल एते स्लो से हम कहिया तोरी सिखबे साइकिल कोई हमरा पछुआ देतै तऽ स्पीड कऽ के सिखैयो हाँ केना दम लगा के सीखो ना ला पहिले मारऽ तऽ ला ला हाँ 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 जा कहलो सिखबै आ गिरो पड़ला कहलो स्पीड में जाय बोलू जा जे प्लेन बना दै छियो उठा रुका पहिने उठ तब कहै छियो बाउ बाउ करे अभी ताहिमे साइकिल से बोलू कते बना सलो से जाय रहले तऽ नहि बोलू किनका हे हमरा पछुआ देत लोक बोलू स्पीड कऽ के जाय देखलो स्पीड के नतीजा केने भेलै उठो ना साइकिल उठो उठैये गिरै था उठो उठो करै था कहाँ दुन गे मौगी कहने रही गाड़ी दे दे साइकिल देले ढाई ढाई गिरै छी ढाई ढाई साइकिले में तू तऽ एना हालत बनबी छा गिर गाड़ी में तऽ नहि गिरबै ने, पेट्रोल पर चलतै। पेट्रोल पर तऽ ढौओ लगे गाड़ी ओहिमे तऽ आरो समस्या रहतै जब पहिने साइकिल सीख तब उ। साइकिल हाँ, पहिने ई पूरा बढ़िया जकाँ भऽ जेतौ तब उ होतौ ई तऽ कहियो नहि होती हमरा डायरेक्ट मोटरसाइकिल सिखबै डायरेक्ट मोटरसाइकिल तऽ एहिमे तऽ कनिका कम चोट लगी है हाँ। आ वो वो सिखबा ने हाँ। तऽ ओहिमे तऽ सीधा बेसी हॉस्पिटले में पहुँचैतौ तऽ कथी भेलै ने हॉस्पिटल में खेबै पीबै लेकिन मोटरसाइकिल सिखबै बुझलिही बड़ी झंझटिया गाड़ी हो बड़ बड़ झंझटिया गाड़ी तू तऽ के मोटरसाइकिल ले ले हाँ लेबै रुक किनका फोन आयल है वाइब्रेशन में है मोबाइल साइलेंट उलेंट में धल जा हमरो कहाँ सुनले हो नहीं सुनाई है हेलो हेलो हाँ ये गाड़ी सिखली सीखते छी दुनू गोर से रे बीमारी वाला तोरा कहै छियौ बाजे गाड़ी के नहीं ढंग ना सीख हो बाजे के ढंग ना उहे सिखे ने तोर माय बाप करी कि भी मोगी रे त तोरा कहै छियौ हाय तोरा अपने लुइ रहेला ना तू भौजी के वो केला कहै छौ भने गारि पड़ी हो रे तोरा कहलियौ वो गाड़ी नहीं लिए नहीं सीख हाँ। साइकिल हेलो, नहीं जो भौजी। सीख हेलो जब हाँ हेलो हाँ भौजी हम बोलै छी हाँ बुआ कृष्णा जी हाँ ओ कथी भेलै या भैया के ई साइकिल के सीखब सिखबै छी ताहिमे कथी अहाँ दिया कथी की हेबऽ बोलू हमर केहन मौगी है से बोलू अथी गाड़ी कहलियै बापके दिअ तऽ नहि देलक ई जब एक बजे साइकिले नहि सम्हरी तू गाड़ी सम्हरती से अहीं कहियौ तऽ ओही दुआरे नहि देलकै हमर बाप गाड़ी की हाँ तऽ हमरा दिया ओहन बात कहतै हाँ। आबऽ दियौ पहिले घरे तब ओकरा देखाबै छी हम आब ई गिर पड़ल गए एकरा कनी चोट उट लागल हम आब छोड़ि दै छी हम कहै छी आब घरे अबै छी बुझली हाँ आबऽ दियौ पहिले ओकरा घरे अथी हरदी सब लगा देबै हाँ चूनो लगा देबै अच्छा लू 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 राखू लू लू ला हाँ हाँ करै छ। रे। हाँ। साइकिल तऽ कनी कनी सीख लेलियो, आब डायरेक्टे हुरहुर्रे सीखऽ के मोटरसाइकिल। हुरहुर्रे? हाँ। तऽ आब ओकरा से ई साइकिल फेरा के दोसर मोटरसाइकिल लेबहो कि अपने किनबा? केहनो के खेतो बेच कऽ, लेकिन लेबै मोटरसाइकिले। ताहि हो तऽ तोरा बियाह में दहेज में मोटरसाइकिल नहीं लेला, तू खेत बेच के लेबा, आ हम कहै छियो हमरा हमरो किन दिया तऽ तू नहीं किन दै छ। आ तू खाली साइकिल अपने चहर न, शरीर ठीक रहतौ, तगड़ा रहतौ। मतलब हम किन के तो हम छोट छी तऽ अभी ताले हमर एज नहीं भेलिन, तऽ हम काल्हि अभी साइकिल चढ़िए, ठीक है? हाँ। आ तोहर एज भऽ तऽ तू मोटरसाइकिल चढ़बा। साइकिल सिखबे तऽ सीख, हकबे तऽ हक, जे करबे से कर, लेकिन ई हमरा नजर में हाँ। नहीं आबऽ चाही। तऽ सुन, हम साइकिल हकबो हम ही, लेकिन हमरा दोसर साइकिल किन दा, ई पुरान भऽ गेलो। एकरा नयका लेबै। पुरान भऽ गेल, एकरा फेके दिअ। है कैला तू फेके चाहे? है हो, है रुके ना, फेके चा धरा। हाँ, नहीं नहीं किन दिया तो हम यहाँ के धरा जे है बस ये लके जे बाद में नहीं मिलत रे कोन, तू नहीं किन देबा तब। तऽ एकर नजर नहीं आबऽ चाही ने, एक भटका गिरा दे लगे साइकिल के। गिरा दल तऽ कैला हक लागा हमर साइकिल हैं? ई अशुद्ध अशुद्ध साइकिल है, एकर विश्वकर्मा पूजा नहीं अशुद्ध होई। साइकिल ई कहाँ दुन पूजा में विश्वकर्मा में करी छ एकरा पूजा? हाँ, करै छियै। करै कथी छ? भरि मुँह थाल पड़ि जाइयो। ई। भरि मुँह थाल पड़ि बता, जाइयो। एने सुन। एहिमे हमर जींस पैंट फाटि जाइयो। जींस पैंट हम होइ छी तऽ कहाँ फटी, कहाँ कतौ थाल लागल? हैं, कचरे कचरा सार स्टैंड आइए देने आइए रह चाहिए स्टैंड। हाँ, वही देने तू बेसी अथी छह ने। ई साइकिल के हम कल हमरा नजर नहीं आबऽ चाही। ए लात नहीं मारा, ई हे, करना लात चीज नहीं, है। कथु है हमरा मुँहे भरे गिरा देलक। मुँहे भरे तऽ केला वाह, हकला? की भेल हो भाई? कथी नहीं भेलिए, नहीं भेलिए, पूरे रामायण तोरे कहियो, शुरू से लऽ कऽ अंतिम तोरे नहीं, तऽ कहियो। कैला दुनू गोरा है, हल्ला केला करै छ, बाजी झगड़ा चाही करै ना, हम छ? सब अथी सिखबी छी हमरा भाई भाई साइकिल में झगड़ा, भाई में झगड़ा, सब कहानी भाई तोरा साहब। कहियो। तऽ झगड़ा करे के छौ तऽ घर में जाके करवाने की ई तोहर जमीन किनल हो, खरीदार हो। एक मिनट, एक मिनट भैया, चुप तू। हम सब जाइ ऐ, छलियै चुप बाट ना तू। बटोही तऽ हम ऐ, हुनका सुनि लेलियै। हमरा दुनू में झगड़ा है तऽ तू कैला अइला है से कहे? तऽ हम तोर कैला- कोन काम होइल? तऽ काम हमर- कोन हो? हमर काम है सबके समझाबऽ के, समझाओ बुझाबऽ बुझाए के नहीं, कि एना ई- नहीं कर। फेंक तू- देबो, तू- देखै छौ, अइला पोरा बड़ फेंक देबो। समझा- है, तो तू कथी बजै छी रे? कथी तो बजै? समझाबऽ एलियै, दुनू भाई में लड़ाई करै छै तऽ हम फेंक कैसे फेंक? बता सनका, भाई भाई के झगड़ा में के पड़ी छै। चला चला अपना सब। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स, लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हाँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 9854027065 आ 9801627065।